आइ हमर गाय सुंदर सन बछिया के जन्म देलकै। अहाँ देख सकै छियै सुंदर सन बछिया लागि रहल अइ आ ई हमर गौ माता सहवाल गाय है, देसी गाय। आ गाय बियला से सबसे खुशी के बात ई है कि आइ से अपना देसी गाय के जे सहवाल गाय अहाँ के देखलिए कि दूध खाय के लेल मिलत। आ देसी गाय के अगर दूध हुए त एकटा फिल्मो में कहल गेलैया कि सब देखने हेबै कि जे एकटा महात्मा से पूछे कि गाय कि दूध जे है से सबसे बढ़िया कोन चीज के होइ छै, तो महात्मा बतबै छै कि भैंसी के। फेन सामने वाला पूछे छै कि अहाँ तब गौ पालन करै छी, गौशाला चलबै छै के बादो कहै छी बोलू दूध भैंसी के बढ़िया होइ छै, ई कोन बात होलै। तऽ महात्मा जी कहलखिन हाँ बात तऽ ठीके है, दूध तऽ ओना जे है से भैंसिए के ठीक होइ छै, गाय के दूध दूध होइते नहि, ओ तऽ अमृत होइए। आइ जे है से हमर गाय बियाला आ सबसे बड़का बात कि जे गाय बियला के बाद खिरसा खाय के लेल मिलैए। ओना ई अवसर दूध खाय के अवसर तऽ मिलो जायत, लेकिन ई खिरसा खाय वाला अवसर सब दिन अहाँके प्राप्त नहि हैत, तऽ आइ मिलैए। आ अपने सब ई खिरसा खेने छी कि नहि, या अहाँ सब दिस एकर की कहल जाइ छै, कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।